गेलौ। कथी भऽ गेल? आय। कथी भऽ गेल? आय, हमरा तऽ नसीब जरि गेल जे सैया मिले लड़कैया में का करू, सैया मिले लड़कैया में का करू। देखी कतौ जे जेबौ हाट बाजार, भीड़ देखतौ तऽ कहतै, कलकतिया वाली, कलकतिया वाली। हम नुकाइत रहबो, हल्ला करतौ कैला, पट दबर कोरा ने छरपि जेतौ कि जब मूड़ी देखै तऽ प्राणमा बाँकी रहत या देखैया दही करे नहि आबि जो। देखी देखी यहन साही सैया मिले लड़कैया में का करू, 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 सैया मिले लड़कैया में का करू। जब गौना करा के एलियो तऽ हम कहलियै हमरा से बतियत। हम कहलियै कतऽ छी? 18 बरस की मैं गौने को आई, 18 बरस की मैं गौने को आई। आया गौना में एलियो, पूछिए एकरा तऽ ई कथी कहै? सैया पुकारे मैया मैया मैं का करूँ, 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 सैया मिले लड़कैया मैं का करूँ, सैया मिले लड़कैया मैं का करूँ। कहलियो। कथी? एहन जे गीत गाबै छी अपन परंपरा वाला गाना। कथी बजले? परंपरा। गे जकरा परंपरा ने कहब या परंपरा बुझाय जेना हगा जते मरकी वाला के परंपरा कही ता परंपरा। देखी जकरा बाजा नहीं आवे, कहे चल नहीं आवे तऽ अंगना टेढ़। ई अपना बाजा नहीं आबैया, हम कहने परंपरा वाला गीत नहीं गबै छी। बिना परमे परा के बेटी के बियाह दान करेलियै। सुनबे तऽ ले बनरा, सुनबे बानर सन के तऽ छै ओहने गीत गाबि कोन गीत गीत गाबै छी परंपरा। हाँ गा। पिया मोर बानर रे हम बनरी गे। लगबे तऽ करै छै बनरी नहि का कहीं मोटकी। पिया मोर बानर हम तरुणी गे, गाछ पर सगीरा लई, कोठा पर सकुदा लई। देखै छी एना है टेढ़ा भेलै टंगरी गे, पिया मोर बानर हम बनरी गे, गाछ पर सकुदाले, कोठा पर सगिराले, टेढ़ा भेलौ टंगरी रे, पिया मोर बानर। हमर टांग दीदी दीदी गैया नवारी की साली बुरारी ने गे रे मरकी वाला बड़े पानि भऽ गेल हुआ। जखन जे कपड़ा खींचे छी, गदेला खींचे छी, तहिना खींच कऽ मसरवा के गर्दन ओढ़ि देबै हम। हमरा तू हाँ कथी करबे? तोरो आब तो एक लाठी मार कऽ देखा देखी कलकतिया वाली की करी हूँ से। या तऽ जे पर लात दै छियौ, कथी बुझै छी? आँय, पति परमेश्वर जानि कऽ गोर लगै छलै तऽ हमरा लाठी मारै छलै। आब मारबौ इहाँ रखन तऽ गुड़का देबौ ओनी हम। कथी भेलै? कैला बापके हल्ला करै हे? कहतै तब ने बुझबै। अच्छा छोड़ ई बात सब आ मुद्दा पैया। हाँ मुद्दा बाबा लड़तो खानदाने हो तोहर ओहने एतेटा एतेटा एतेटा। एकर बाबा है बाबाजी, बुझलियै? आ बाबाजी आ कमंडल लेने रहै आ कनिया बहुरियाके देखला तऽ कहै कथी झूठो के जे बालू पराती गबै छी। आ पराती केहन? काठ के साया लोहा के सारी, काठ के साया लोहा के सारी। आ जखने कोनो पुतहुआ पर नजर गेली, आ पानी के चोली सिलाई द बलम जी, पानी के चोली सिलाई द, आ पानी के चोली सिलाई द बलम जी, पानी के चोली सिलाई द। तकरे पोता छै ने, कह की भेलो? बड नीक बेटी के बियाह केला, हीरो सन के जमाई तकला। तऽ कहिया नहि कोन गौआ बजैया, मुंगबा मिठाई बटने छी। उ तऽ देखलियै हम। हाँ। हाँ, तऽ उहे तोर हीरो जमाई हमरा मोबाइल में फोन केले छलो। कहि दैया ये मेहमान फोन केने छल। हाँ मेजबान। कथी कहै छल? कहलकै बाबूजी गोर लागै छी। गै शरदुआ केहन होइ गै, गै जमाइ है तऽ गोर नहि लगतै, गोर लगल के तै ला 10 लाठी मारलक हमरा। ठीक है मेहमान के आबऽ दियौ। हाँ। कहबै कैला एहन एहन पतित के यहाँ गोर लगै छी, कहियो बाबूजी जूता मारै। कथी? तऽ गोर लगल के तऽ अहाँके आशीर्वाद दिअ चाही। तक देलियैगा। दऽ देलियै? हाँ। आरो कथो कहै छला हाल समाचार? हाँ, कहलकै बाबूजी। हाँ। अहाँ चिंता नहीं करू। अच्छा। अहाँके घरे आबै छी। आबै है? हाँ आबै है। रे रे पहिले कनिका कहिते गे दीदी गे, एते भंटा घर ने सड़ल छलैया, जम्मे के चिर चिर के बकरी के दऽ देलियै। कनिका पहिले जे बैठते तऽ 4 गो कतरि कऽ तरुआ तऽ निकालि लितियै। आँय केहन आदमी छी अहाँ यै? आ तू बड़ नीक छी गै। हाँ मेजबान के लागै छी तरुआ तरै ला, आ हमरा तऽ छी खाइ ला मार भात। मेहमान खाइ है तरुआ आ भरुआ नहि खेतै तरुआ। मुँह कान देख, मुँह चीर कऽ जे मसाला भरि देबौ तऽ करैला भरुआ जकाँ लगबे बात करैया। आरो कुछो कहला बेटियो अबैया? हाँ तोहर बेटियो अबै। कथी कहलकैया? कहलकै बाबूजी। भगवान कोन रुदल के जनमल है जे मोरंग वाली जकाँ हल्ला करैया गै। जे जेना कहने तऽ तेना जे कहबै ने। हाँ कथी कहलक? कहलकै बाबूजी। हाँ। कान में से उड़ी हटा। कैला ओते जोरसँ बजै छी, आब कहीं हगा गेलहुँ तऽ धोती हमरे खींचऽ पड़त। अस्थिरसँ बाज ने। हाँ। कहलकै बाबूजी। हाँ। हम अहाँके घरे हाँ। घर जमैया बनि के रहब। मेहमान? हम मेजबान। गै दैया गै गै, ओही ला लोक बेटी ला मरैया। कही हमर बेटी के दिमाग कोखने भगवान बेटा नहीं देला, बेटी है। आ बेटी के बुद्धि देखी, बुझलकै आ मतार बाबू बूढ़ भेल तऽ बूढ़ के सहारा कोई नहीं है, से मेजबान के लऽ कऽ अबै है। यै कतऽ गेली? हैया छियै। हे? हाँ। आबऽ दियौ, बढ़िआँ बात है। बढ़िआँ बात। बुढ़ारी के सहारा हमरा अहाँ के मेहमान बनत। बनतै, हाँ। बस। हाँ। कान खोल के सुन ले। कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाही। आ मोर जो ना। नहीं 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 ठीक है, कोनो बात नहीं। अतै तऽ खिया पिया कऽ 2 3 4 दिन रखबै आ पठा देबै। भेलै? अगर जे मेजबान जे घर जमैया बन के रहलो ने तऽ तोरा मौगी दादी लगा लगा के मारबू। तो रमरकी वाला एगो जमाई के लागी हम कहला दाँती लगा लगा कऽ मारूगा। या बाद अबिते देरी भगा देबै, कहबै निकाले घर से। आ कहू जे गाल मुँह फुला के गेलो तऽ सीधा नीचा से ऊपर पाती पाती के तारे के चालू कऽ देबै। गै बनबीर आ मनुख नहीं है गै, जानवर है सारा धुआ। अरे हमरा मारऽ चाहै छै तऽ जहर आनि दे, चुपे चापे खा लेबा, देह पर सुति रहबो, उठने नहि उठबो। कैला बेकार में तो रहते तैयो मारबे, गाल मुँह फूलते तैयो मारबे। नहीं हम कथी करियो से कह। तोहर बड़ दिमाग चले हो ने। हाँ। हाँ? हाँ। तो अब हम की केना हेतै तू सोच, हम चल लियो। तो कथा चल ले। जा जे खेत। खेत में अखनी कोन काम है? रहबै के नहीं काम है। नहीं। घर से बाहर जेबे खेत दिसन तब न देखे तो काम। त कोन काम करबे तो? जा जे खेत पटबै ले। भगवान कर दमकल तर में पिचा के मरि जाए। यार बेटी कहि के जा जा भूसा फोजे काटि लीतै। ए जाउ ना बतिया छै मौगी मेहर के बात सुनै छी। केहन आदमी है गे, नहीं मरै है नहीं मरऽ के बाट छोड़ै है। देखी तऽ गे जमाइ अबै है आब सरदुआ एना मारैया हमरा, हम कथी करू? कुछो नहि। भण्टा ने बकरी खा लेलकै यऽ। अहाँके मेहमान अबै है, मिथिलामे मेहमानके स्वागत कम होइ है गे। 56 व्यञ्जन खिएबै, तरुआ बघरुआ चाय रे बिस्कुट रे सब चीज खिएबै। आ जरऽवला जरिते रहतै। जाइ छियै दियादनी घरसँ माँगऽ लए। हाँ, आ कतबो कटि कटि मरतै तऽ हम कथी करबै? मारि गारि सहबै, रौतैन भऽ कऽ रहबै। हाँ, ओते दिना छोड़बे नहि केलियै। मरकीवलाके मारि चलते हम छोड़ि कऽ चलि जायब? नहि। या दीदी, बड़की दीदी, या घर कोनो तरकारी है यहाँ के? हमरा सासुर में बारा मानदान मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। सही बात कहै छियो हो, हमरा ससुराल में तते मानदान होइ से बात छोड़ा। खाली एक दिन के लागी, एक दिन के लागी हम अपना ससुराल चल जियो। आहा, बुझाइत रही हमर साउस जमाई के कतौ धरू कतौ उसारू, तते मानदान करी है। एकटा हमर मतारी, एकटा हमर मतारी बुढ़िया से भरि दिन टार टार करते रही है, हमरा साफे नहीं देखे चाहियो कनिको नहीं। चल हम बेटा छी तो बर्दाश्त कर लेबै, लेकिन हमरा घरो वाली के नहीं देखे चाहिए, केना हम बर्दाश्त करी कहता? सब दिन टेंशन दै है, बियाह शादी कर देलियौ, निकम्मा छै घर में, कमो ग कतऽ जाउ कमाई, पढ़ लिख लेली लेकिन नौकरी आसान से मिली है, अब जाओ हम लेबर कुली के काम कर। ताहि दुआरे सोच लिया कि आब सारे ही रहबे नहीं करबै, जाइ छी ससुराल। रे ससुराल जबै तो कामो नहीं करऽ पड़तै, आ जे जे अपना साउस के कहबै फटाफट बना के देते, खबै, आराम से जिंदगी बितेबै। और ये वापस नहीं अबै। आब हम देखी छ अपना कनिया के दिली 4 घंटा पहले चलू अहाँके नहिरा जाइ छी, अभी तक नहीं एली। ए भगवान, रस भरे, ए रस भरे, ए मार भाई कतऽ छी? रस भरे, ए ए भगवान, ई फेन होतै आब सेंट मारे 4 बेर तऽ लिपस्टिक के घोसै है, कथी कहियो? हेलो ये आबै छियै। ए कतऽ छी? पछा तकबै कि नहि? आय हाय हाय, की बात जाने मन, अहाँ तऽ चमकै छियै। एकटा बात कहता,